नहि रे। आ भरदुतियामे की होइ छै से कही तऽ। भरदुतियामे बड़े दिनके पाबनि छियै। सबके बहिन भाय आशा लगेने रहै छै। बहिनो कहै छै आइ हम भायके टीका लगेबै, आ भाइयो कहै छै जे बरस दिनसँ हमर बहिन नहि भेटलै, आइ सोहदर छै, आइ दुनू भाय बहिन चौकापर मिलबै। आ रक्षाबंधन की होइ छै? रक्षाबंधनमे ई होइ छै भाइये बहिनके हृदय जुड़ाइ छै। जब भरदुतिया होइ छै तऽ रक्षाबंधन कथी? अरे भाइयो बहिनके पाबनि होइ छै रे। ए भरदुतिया आ रक्षाबंधन, भरदुतिया रक्षाबंधन। ओ तऽ भाइये बहिनके ने पाबनि छै। मास्टर छै काकी कतेक पूछै छी। मास्टर नहि छै हमरा तऽ अजीब हमरा लगै लगा छै। कऽ राखि दैया हमरा माथा चाटि दैया, बड़ माथा चाटै छै। बहिन सबके नुआ झाड़े के भेल ने रक्षाबंधन, भाई दूज, भरदुतिया रे बे। भरदुतिया में लए के जाइते जे सनेशवाड़ी साड़ी साया देलक, ई रक्षाबंधन में दौड़ऽ लागल। काकी तऽ भाई बहन के संबंध इएह भेलै ने। तऽ दूटा तऽ पाबनि होइ छै भाय बहिनके, एकटा भरदुतिया, एकटा रक्षाबंधन। सबके आशा रहै छै। ओहिना होइ छलै एकेटा पाबनि, आब दूटा हुअ लगलै। कथी खातिर बुझने छी? ए, कथी? फिल्म आरमे जे देखेलकै रक्षाबंधन, ओहिठिना लोग नकल करऽ लगलै। फिल्म आरमे अगर छौड़ीके चप्पल पिन्ह कऽ छौड़ा बोलऽ लगै, ओहुना बोलऽ लगै। तू तू ही बहू के पाठ लड़ै छी, बहू फिल्म जा। एकर घरे वाली बुझै छै कि इएह टांगो जाते छै ई। अरे बहिन कहै छै रे रक्षाबंधनमे जायब, पाँच बस्तर ओढ़ायब, भाय भतीजा दादी सबके दादा दया माय माया। बाप सबके भेंटो कयल। ससुरा से लोक आबऽ नहि दैत रहै छै। आ रक्षाबंधनमे कहै छै एहिमे तऽ जेबै तऽ धियो पुताके सेहनता छै सबके भेंट मुलाकात भए जायत। एहिमे सब बहिनियो सब आयल हैत, दीदी आयल हैत, भेंट करब। साले भरिके ने पाबनि छै। कोन एकटा 5,000के नुआ दै छी तऽ कोन हमरा घटि जेतै माय बापके? नहि। आँय? जिता जिंदगी छै, जाबै छै रे ताबे ने। आ एकरा लग कोइ नहि आबै छै बहुरिया लग, तऽ की होइ छै? एकर बहुरिया नहि जियै छै? हमर की हेतै से? हमरा चिंता माया नहि छै हमर। ओकर बौरिया अपने जाइ छै रे। हमे ने केलक कोइ तऽ दया माया केलक। ताहि पर हम करबे नहि अरे ओ करै तऽ अखनी छियै। तऽ ओकरा नहि भेल छै, एकरो हेतै तऽ एकरो घरवाली लए जेतै रक्षाबंधन हेबे मे। करतै की। एकरो बहिन ससुरा से एता पैचा छी, तोरो घरवाली जाइ छै तऽ तोरो बहिन आबै छै। काम नहि कोनो भेटल तऽ बैठ कऽ लेक्चर छोड़ैत रहल। बहिन के साड़ी, साड़ी बहिन के लेल साड़ी, साड़ी ब्लाउज के लेल ओकरा आइ कंजूस बिटिया छै छै ई, कंजूस मास्टर छै। बहू के लेल चांदी के हौसली। नहि, बाप रे बाप, सोना के मंगल छै। हे गहना गुड़िया सोना चांदी जे किनै छै समय काम दै छै, आ ओ बेल आ जाउ साड़ी आ खोजब। अरे हे तू नहि बाज हमरा झर। तहूँ नहि बाज, झरो झरकी उठैया। ये भाय महीना नहि देखने बूढ़ धरि लोग आबै छै जे भायके भेंट करब, मरब की जियब। अच्छा भायके रछो पानि दए। आ भाइयो कहैत रहै जे हेरो हमरा किलो लड्डुओ दे, एकटा साड़ी, हम जायब बहिन लग लता लै लए। हमरा यही रक्षाबंधन आबै हमरा देहे जरि जाइत रहै। देखो तोरा ए हस ऑप्शन। बहु जितिया करे तऽ साड़ी किन के देल बड़ नीक ने। हँ। भाय बहिन के लेल नहि। आ बौके सोना किनल जाइ छै तऽ झरकी नहि उठै छै। तब नहि पुगे छै। हँ। दाइ आ सब बहिन के एकटा साजा दै छै, एकटा नुआ आयल छै, आब एकटा ताहिमे झरकी उठै छै। जा मार एकरा, कोनो चीज सेहनता नहि छै। बस की कहब। तऽ जन्माष्टमी कथी लए मनायल जाइ छै काकी? जन्मदिन तऽ कृष्ण भगवानके रहै छै। सबके कौला होइ छै, बनबै छै। ककरो बेटिए मांगल रहै छै, ककरो बेटे मांगल रहै छै, ककरो सरिये समान धन सम्पत्तिमे कल्याण केने रहै छै, ओ बनेतै ने। ठाकुर ठाकुराइन के भोग लगेने रहै छै, से रहै छै कृष्ण भगवान किछो। कहिया बुझतै, कहिया बुझतै बौआ ई? की ने की। अरे हे, तू लोग लग नहि दिअ, नहि बैठिए, बुझली ने? तू लोग ई बात सब नहि बजिए, तोहर बोली नहि नीक छौ। आ तोहर बोली बड़ नीक छौ। है जो हमरा बजा के जो चाँद कहाँ के चंडाल नहि तऽ बोली बाली लोकके माय कहैत रहै छै। कमबै तऽ बजार खसल छौ, खर्चा देते सुनबैत रहै छी। ओकरा साइड सरोजनी बड़ नीक, बहु बड़ नीक, माता या बहिन। सबके साइड सरोजनी आ बहु नीक रहै छै। सबके बहिन छै ने, सबके दीदी छै ने, सबके छै ने। तू हमरा दिमाग में दीदी छै ने। तऽ कहीं नहीं छोड़ा जासो। छौड़ा के पैसा आयल तो मोग नहि तो छोड़ काकी, हम छियै ने। बक तोरा पठेबो ने करबो हम छौड़ी सब लग। बाबू साड़ियो देबै ने काते जगह लए कऽ ससुरारि चलि जेबै। चलि चलि जेबे करबै। की बुझली तू? हम कमा कऽ अपन भाय बहिनके, हम बहिन सबके हमही साड़ी देबै, सब चीज देबै। अपन ससुरारि हम देबै। अरे, जाबे जीबै ताबे नहि हेतै। नहि हेतै 1000 रुपया तोरा 500 वाला हेतै ने रे, फेर बेटियो भेटैए, ननैदो भेटैए, बैठ कऽ तऽ सब खुशी रहै छै। जाइयो ने गेट में सुधारनी आगे मैं आयल तो भेंट करे लेकिन कहि दो। सुधारनियाके माय लोकके भाय आशा हमर बहिन आबैत हेतै रक्षा बान्है लए, एना देखै छी खुशी। कंगाल बना के छोड़ देले, एक टका पैसा नहीं रह दे ई सब में। अखन सर भजनी फोन कए दो। ए दौड़ ले। तुरंत 2 किलो मिठाई लेतै, ओकरा धिया पुता कपड़ा लेतै, उड़तै। देबो करे छै सरोजनी, विदेश में जे बेर फोन करे छै तऽ 20,000 रुपया पठा दै छै। कहलकै लै नहि छौ, पठबै छौ तऽ फेर दै छै ने ओकर। 25 के बदला 30। हँ, बियाह के बियाह तकर बियाह पकड़ि कऽ गड़ि कऽ लै छौ, गड़ि कऽ हमरा सिखबै। ई हमरा घर परिवार के शांत रहते थे कहियो कहियो ना। एक एकटा गुंडिनिया बुढ़िया छै गुंडिनिया। हाँ, आइ से मौगिए के माय कहिए तऽ। है चुप जा। घर के माता नहि नीक, अपन मौगी बड़ नीक। मातर नीक, एहन मातर जे रहतन तोरा बाप कुइया में डूबि कऽ मरि जेबी, हरदम बेटिए लए मरैत रही। बहू के फोटो खींच ले आ पूजा करिए, धूप अगरबत्ती देखा दिए। ए तोहर तऽ बेरीते के रीत बात बजैत रहै छी यार। माता के लोग पाँव प्रणाम करे चाहिए, माता के बात कोनो ध्यान नहीं देता। माता के पाँव प्रणाम करे नहीं छियै तऽ तोही करि के देखी। हम तो सब दिन पाँव प्रणाम करै छियै। तऽ करि नहि होइ छौ गऽ। तू तऽ खाली मुँहे मुँहे लगल छै, गैरे बात करै छै। हरदम हमरा बेटी के हे ई नहि भेलै, हमरा बेटी के हे उ नहि भेलै, हमरा बेटी के अरे भाई बियाह कए देलखिन, ओ अपन घर जा ना। घर गेलै मतलब कि सम्बन्धे टूटि गेलै। हम की कहै छियै, सामान टूटि गेलै? तू तऽ और आगे लगबै लए आबै छै, नहि आइ हमरा एहिठिना, हमरा तरफ आबै जो। रह तू असगरे रह। असगरे रह, असगरे रह। बुढ़िया के पिंच मारै लए आबै छै, जे पिन काबै लए लोक नहि बुझै छै रे। बहुत भए गेलै देवी आ महतारी भए गेलै की नहि की। अपन बहरिया केहन छौ से नहि गामक लोक नहि देखै छै रे। एने एने आदमी सब परिवार में झगड़ा लगा घर परिवार लोग के उजाड़ि दै छै। जो जो ससुरारे में रहिए। पिंच मारे ला आबैत रहै छै हमरा माय के, लोग नहि बुझै छै। तेहन डहमा कुर्सी ने तू बात करैत रहै छै, सबके सब बुझने छै बड़ी। खाली टेंशन टेंशन यार।